आदि खुगे बाऊगे सतबरती गुड़ खियाबाऊगे आदि खुगे बाऊगे सतबरती गुड़ खियाबाऊगे दूध भूमिया का दिया बउआ तोहर फोकगर होतौगे गे दूध भूमिया का तू दिया बउआ फोकगर होतौगे। गे दाई। हाँ, बोल जल्दी ना। से लगो ना। अच्छा ठीक छै, जल्दी से लगा दे छी। गे बाबू देखै छी कते तमसा है, तुरंते बुढ़वा हल्ला करे लगतै। अच्छा साई बाबू बोलैत रहै छै। जल्दी जल्दी कर, की करबी, काम के दिन है, करते करते तऽ बेर के पते नहीं चलैत रहै छै आ कभी साँझ भऽ जाइ छै। छोटका दिन है ना, ओहि चलते पता नहीं चले। कहलियो की जे हमरा यहाँ अइते नहीं तू। अच्छा नेमहान के कहबी ना। ओहे ना कहै छौ, आब कते कते दिन पर मिलै छै, हमरा बड्ड याद अबैत रहै छै तू। हम कहैत रहै छी कि देख तऽ केहन भऽ गेलै छौरी, जैसे बियाह कलकै तैसे साफे तू हमरा भूलि गेली। जीजा कते बेरा कहैत रहै छौ कि नहि अतै। गे लक्ष्मीनिया गे, अहिना दैत रहिया गे, बुझाली कि नहि? साले साले तू दैत रहिया जे हम जे है होलीमे जे है प्रत्येक साल बेची जोरा जोरा, लेकिन तोरा दिए के चाही, लेकिन एके गो टन्ना के तू जन्म देलही। हम्म? सेवा कऽ कऽ कोनो फायदा नहि भेल, तैयो तैयो जे आदि गुरखिया कऽ तोरा दूध के बोमिया दै छियौ, ताकि जे खाँसी फग्गर भऽ जेतै आ तुरंत 10,000 रुपैआमे एकरा जे बेच देबै। हालम हाल का पीस रहल ये हम आदि गुड़ दुनू मिला कऽ आ बस पिया देबै कारीमे धऽ कऽ। हम्म देखी लागल छियै पीसैमे आ छठिया पर ध्याने नहि दऽ रहलियै हन। आँय, हजमा के कहलियै सबेर सकाले अबै लए आ से हजमा एखन तक नहि आयल हन। अकेले की की करू? आँय, ओ छौड़ी दुनू के मंगलियै जे घरमे हाँ ही कऽ रहल हन। आँय, की करे के है की नहीं करे के है से कनको चिंता फिक्र नहीं है। ये कहाँ गेल गे बुधनी? हाँ बाबू। कथी तू हाँ ही में लागल छ गे? आँय, एतऽ छठियार में की करबै की नहीं से तोरा बुझल नहीं हौ? होय आबै छै यो, सुधनी के तैयारी करै समा सब ओरिएबे। कहू ना, पीस देलहु दाइ के एगो प्लेट लगा ना के जो ना के प्लेट लगा हो बाबू। आ ई सुधनी तऽ रहै है अपने घर वाला में खाली भीड़ल। हो तैयारी होइ छलै। खाली फोन पर बतियाइत रहै है। हो तैयारी होइ छै, तोरा खाली फोने फोने रहै छै लागल। आ कहलियै हम पीस देबै तऽ तू कहला अपने से भीड़ गेला ह। नहीं बुझै छी। ला आँय? ला ला अला उठा। दवाई खाए के टाइम हो जाए, टाइम पर जे दवाई नहीं देबही तऽ फेर ओकरा दूध केना बोमी देखी आतै? तऽ आइ छठियार है, मूड़न सेहो है, तऽ दवाई अभी देना जरूरी छलै, भरि दिन सहितै ना। जे तो ओकर बच्चा की पीतै गे? आँय, चल, छठियार तोरा तो जे होबे मन होइ छै करतै से कर। लेकिन ओहिके साथ साथ दवाइयो ना चाही ओकरा, दवाई बैदाई सब चीज। कहि देलु हजमा कि कई बजे में आवेला, अभी तक ला नहीं अलैया। कहलिए 6 सबेरे बजे। सकाल होते खोते पीते भूख होते लागल कि लगा देते भरत यही में। की कहै छै? आँय, अकेले हम की की करू? चल हाथ हुआ। हाँ। आगे मीठा उठा सब ओरिया के धर, बुझले? जल्दी से खेबा। आदि मीठा दही भर दी त पिसा गेलो। आदि मीठा सब दही ला। सब कुछ एक में सही नहीं छे ना? हाँ। सब सामान के ओरिया। चल ना, चल ना रे टुनटुन मा, चल आ या या हियां पर माय लग रहो ना, देखी त एने एने चल जाइ छै पीछा पीछा। रुक, फोन करे ने हजमा के। कनी आँय, जल्दी से कहू ना आबेला। देखी त काकी सबके नहीं कहि देलहुआ। काकी के तू ने कहली छा? आँय, देखी त के दैया के दैया हो, घर में एते काम है जे हम अकेले करत करत परेशान भ जाइ छी। जे तोरा वएह दुआरे दुनू बहिन के बजेलियो, बुधनी सुधनी के, देख आका सबे सकार करतै धरतै। हो बाबू। आँय, छोड़ा जे तू तऽ अलै। जनै छी कि मैं तऽ हेबे नहि दुनिया में चलि गेलौ। छोड़ा, दुइये बहिन मिल के कऽ लेबै, बुझलु? जे अलै से अलै, जे नहि अलै तकरा हमहूँ नहि जेबै रहै तऽ। हजमा के फोन कर दे। कर, जल्दी फोन कर। लाग लाग सब। हेलो? सब ओरिया के लाई। हेलो। ए ठाकुर जी, कहाँ छियै सुना लाल? हाँ हाँ, आबि रहल छी। हाय। अथी मुहूर्त के समय निकल जेतै तब एबै, जल्दी आओ ना, छठियार के टाइम निकलल जाइ है। हैया हैया, आबि गेलू आबि गेलू, पहुँचिए वाला छी। जल्दी आओ, कहाँ छी? हैया रास्ता में यौ। ठीक है, आओ आओ जल्दी। कहाँ पहुँचलै? आय, कहाँ पहुँचलै? रास्ता में है। ताला आ नेमानमा सब कहाँ गेलो? नेहमनमा सब की जाने गेलै कहाँ गेलै कहाँ बाप गेलै। रे बाप। दाइ के दुभी तोड़ के नहीं आने के सर दुभी उ नहीं तऽ देलियै दबलो के खाली चौके पर जाइ है। जल्दी ला, जल्दी आँय? लेने आ, जल्दी चौक लेने। पर कथी रखल है कथी घर में आएंगे वो घर ही में होतै कब नमन कहू आबेला हाँ कहू देखियौ अहाँ एतऽ घुसियाल छियै हम कहै छियै चौक पर होतै तऽ हम सब की करबै ओ सब तऽ लेडीज सबके काम छै ने देखियौ तऽ अरे छठियार के दिन है एबै तब ने जे कोनो विध व्यवहार होतै अरे विध व्यवहार तऽ लेडीज सब करथिन ने तऽ हम की करियै अरे अहाँ सबके कथी लए बजेलियै इएह ये ये खुशनामा ये दुआरे देखियौ ना ना कनी घर में रहै छी आउ, देखियौ चलू ना आउ ना दुनू खुशनामा आदमी के दिन है तऽ अपने सब जे उतावला रहबै ना आउ आउ देखियौ घर में सुतल हम कहै छियै चौक पर है बुझियौ आइ अते रहू ना देखियौ ना कनी कथी सब है कमी देखिए सब कुछ ठीक है ना ठीक है तिया सब चीज के ओरिया लेलही ना हाँ, सब कुछ ओरिया लेले खाली अब तोरा हजाम के आवे के बाकी है 500 में देलकै हरियर का मतलब पियर का साड़ी साड़ी ले लुआ हाँ साड़ी देबू देखी छठियार के दिन तो साड़ी नहीं पहिरे और बच्चा की के पीसल कपड़ा चाहिए? नहीं लेलू बच्चों के तो कपड़ा होय छै ने कथी कहलिए उम कथी प्लेट में हल्दी राखल ये की हल्दी विध होय छै ना छठियार में होय खियाबै हाँ खियाल जेतै ओकरा आदि गुड़। छठियार में हल्दी की लेबै आदि आइ हो गुड़ बाबू खियाबे है आइ आ बच्चा के कपड़ा नहीं लेलू बच्चा के कपड़ा तो मैल होय छै ना देखी कहलकै जे ओकरा नाप के बच्चा अखनी ला दे, नहीं बच्चा है बुझा की नहीं आब, आब, जे टेलू खोगा तो ओकरा नाप के मैं ला दूंगा अब ला अब बिना कपड़ा के केना कुछ होइबो नहीं दाइगे आइ कोनो तऽ हमहूँ कपड़ा आर ई नहि। पहिला दिन देख रहल छौ अहाँ के गांव में नहीं होइया हमरा घर में महींसो के बच्चा उच्चा होइ छलै तेनते मूड़न करै छलै हमर बाबू छठियार करै छलै सब कुछ के करै जहिना छलै आदमी के धिया पुता तहिना बुझियौ जानवरो के धिया पुता हाँ। ओने भेलै आँय? सबके खुशी न है अपन अपन भावना के विचार है आँय? बाबू एगो नहेबो करबी यो ढोरा जी जेने हमर हैया हैया देखिया जामा केने केने जल्दी करू जल्दी करू जल्दी करू हाँ यह ना तखनी लेट अहाँ कऽ देलियै किया लेट कऽ देलियै एते केने है बच्चा लाओ ना बच्चा के निकालू ना बच्चा यो है ई बच्चा हाँ यो ई तो बकरी के बच्चा है बे देखियौ आय नमहन वएह बात कहै छथुन आ हम इएह बात कहै छियै अरे बा तो बकरी बच्चा के तो हम तो पहला बार कर रहे अरे बकरी के बच्चा बच्चा है कि नहीं बकरी के बच्चा के चाहे कुत्ता के चाहे बिलाई के बच्चा के अहाँ के मूड़न करे से मतलब ये नहीं अरे से तो बुझलिए चल यार। लेकिन आदमी के बच्चा के ये। मूड़न होए कि बकरी बच्चा के यौ सरकार अहाँ तऽ कहै जहिना छियै दर्द छठियार आदमी के छै तऽ भेलै अहाँ एकरा कहै छियै पैदा मूड़नो करऽ मे छै। हाँ, हाँ। तहिना जे हमरा बकरियो के ना भेलै आय तऽ छथिन तऽ कबला कहलकै कि जे अगर होतै ना बच्चा जे जीतै ना तऽ हम मूड़न करब अच्छा अच्छा चलो छठियारे दिना मूड़न चलो करब। हमरा की है ताहि जरूरी दुआरे, हाँ। हमरा तो निछौर से जरूरी है निछौर खाली चल मिलबक दाइ, चाही दाइ, ई सामान पाइ लगा खाली लिअ। मिलबक पूरा पर से कुर्सी लाओ, लाओ, लेने लाओ। आउ ना लेने आउ ना बड़ा कुर्सी। ठीक जा ना कहियो जुग जुग जी हाथ लाला नमा भवन जल्दी करू, जल्दी करू। भाग जागल हो ललना लाल होइए कुलबा के दीपक माने मामे शुरू करियै। बैठू। लागल बैठू। हो ललना ई लाल आइ देखियौ पहिला होइए दिन देख रहल छी अपनो। कुलबा के दीपक एके गो नोट काटे के है एकेटा। हाँ। लागल हो ओहिके बाद जीवछ के घाट के से मानल है दाइ गे। कमला माई के से सुना। मानल है तो हमरा जीवत घाट लऽ जेबै कि नहि हे। कि ओ तू के पर अथी से ओ करबी, बाबू ठाकुर से केहन बात कहै छौ सब लट काटि देतै एगो लट छोड़ि देतै जीवछ घाट वो है ना कहै हाँ। छियै ये सब ना कते कटतै। जगह अहाँ आर कबला पूरा करने माथा के छी केस काटि दै छै एगो लट छोड़ि दै छै दाइ गे तू केस रोकबी कि हम केस रोकिए तू लोग तू लोग नाम की आराम से राखियो बच्चा के आराम से राखियो हम पकड़ै छी तू बड़की दाइ तू छी ना आय तऽ छोटकियो से भऽ जाइ छै हम पकड़ि लै अच्छा छियै। दुनू बहिन बाँटि ले गीतो ना हेतै एमे हम कहबै हाथ काटबै हेतै तऽ नहि तऽ हाँ हाँ गीत ना गइयो हजे मारे धीरे धीरे काटी है बउआ के केसा हमर बउआ बड़ा दुलार छै करे मोरी एना हजे कऽ कऽ राखू। मारे धीरे धीरे काटी है बउआ के केसा हमर बउआ है, आइ कप बड़ा कटा जेतै। है, दुलार माथा को छै काटियौ ना। करे। हाँ। माथा पर का छोड़ हटा दै दियौ छी ना ना हुनका आर के काटू। एक्सपीरियंस से हाँ। कर देथिन बउआ के मौसी छोट छोट केस है ना। हजमा तोरे दे बउरे फुआ से हो दे बउरे हजमा रे धीरे धीरे काटिए हमर बकरी के केसा हमर बकरी बड़ा लक्ष्मीनिया छै करे हजमा रे धीरे धीरे कटिहे बउआ के केसा हमर बउआ बड़ा दुलार की डर घुरमल लागैया घुरमल गरियाइयो बाल दे रे हरिलवा के देखी। घुरमल घुरमल बाल रे हरिलवा के घुरमल घुरमल बाल रे हरिलवा के घुरमल घुरमल बाल रे हरिलवा के एम्हर, हरिला 10 के रुपैया है। मम्मी 10 रुपैया, महला की की करबै? रानी हजमा के देबै। हरला अरे की निछावर सब निकालू नहीं हो। महला की यौ ना भाई, रानी खुला नहीं हमरा पापा पास। हवे नसेबाज खुला रे करा के रखे के चाही हरिलवा कम तिहार में घुरमल घुरमल बाल लिअ रे 10 टकिया हरिलवा लिअ 20 टकिया के लिअ हरला के जल्दी जल्दी निछावर ला। हरला के मौसी महला की 20 रुपया रानी नहीं कुछ है। हरला के मौसी अभी सब देते ना महला बेटी की ताती सब देते हम तो रानी देबे के मौसा हवे रंडी बाज रे हरिलवा के घुरमल घुरमल बाल रे हरिलवा के काटिया ने निक से उएह देख लै छियै ने कतऽ कतऽ केस छूटल है नमहर। आप निक जाके काटे जहाँ जहाँ बचल तहाँ- एकरा नैयो के एगो कोबला लड़की- है। आय माइया के एकरा नैयो के कपड़ा कोबला है। कबला है नहीं था आय एकरो ना कटतै कबला कर लेने ओकरो। छियै। हाँ देखी अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। माइयो के होइ छै। होला ना बाबू साड़ी पहना दै छियै। है। हाँ साड़ी पहिराउ पहिले। पेड़ हाथी पहिराउ पहिराउ आ जल्दी जल्दी हे पियर देरी नहि करियौ अहाँ रंग सब के निकालू जल्दी निकालू। साड़ी में लक्ष्मीनिया सब मिलत सुंदर लगै छै यो। देख जा पकड़ियो ना देखी केना करै छै। पकड़ने छियै। लक्ष्मीनिया गे सुंदर लगै छै गे लक्ष्मीनिया गे अहिना दी हे जोरा जोरा छागर तोरा खूब मन दान करबौ गे। अहे बाबू आय गेदैया गेदैया देखी। अरे बा भुला चुमान गेलै तुमान ने के चुमान कोन तुमान कुछो नहि करलियै। साड़ी पेरहावे के बाद ना उ सब होतै। सिंदूर सिंदूर भरू भर मांग सिंदूर भरी दी दी लीला फाड़ के दी सेनूर ताकि एकर से के सुहागन सीता बचल रहे। उखाड़ी लियौ मांग हे सिंदूरी लियौ नाक तऽ कऽ दिअ ना। पहिले निकालू ना। अरे काम होल दियो ने सीता रुपैया। उखाड़ी पैसा के जिंदगी लंबा रहतै। हे सिंदूरी लियौ हाँ, काम करू रघुवर पहिले। सिंदूर लियौ हाथ सोने सुपारी के साथ भऽ गेलै। देखी तऽ गे दीप कहाँ रखली गीत गे? के लिए आब दीप उप जला दै छै अथी देखबै आर तुरती तब ना। अच्छा जल्दी करू जल्दी करू हमरा दोसरो जगह जाके। ओ हमसे ई सब नहीं गए कइले छी। जाय गए तू की मुंह ताकै छै निछावर निकाल ना निकाल ना। तऽ पहिले तऽ करियौ बीत तब देबा। ने है मिलत। है दैया ठाकुर जी अभी पीठ ए। पहिले होय दियौ ना। ढेरा बाबू ओकरा से की कहू पर का बेटी जे दादी से लेबै ने कसके यौ। उ तऽ हैबे है। पर का जे ओ, देने रही जोरा बुझाइ छ जेना कि हमरा जोरा खांसी से एहि बेर किया नहीं देलही? आय एहि बेर एके गो किया तू देलही? हो बाबू आय छोड़ू ना कोनो बेरा नहीं हेतै एगो हो जेतै कोनो बेरा पाठिए भऽ जेतै कोनो बेरा एकेटा होतै कोनो बेरा दू होतै। ई कोइ जरूरी है कि चारि गो का हर साल देबे करतै तोरा? उ तऽ सही बात कहलियै बौआ। नहीं हमरा बुझाइ है जे मैं तो आरती उतारू रे लक्ष्मीनिया बकरी के मैं तो आरती उतारू रे लक्ष्मीनिया बकरी के। जय जय लक्ष्मीनिया बकरी जय जय गे जय जय लक्ष्मीनिया बकरी जय जय गे जय जोरे जय। जोरे खसी हमरा दी हे गे जोरे जोरे पठी हमरा दी हे गे। अरे रे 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 जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर तकरा लाइक कऽ लिअ सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके। बुझलौ?